जे अहाँके फोन कयलहुँ आ कहलहुँ जे गेल भाबू नैहर आ भाय दुनू। हँ, तखन तऽ अहाँके मिर्ची लागि गेल। हँ, एखन आयल हँ छौड़ा आ कहि रहल हँ जे हमरा बाँटय लेल हमर भाउज, हमर बहू कहलक हँ जे हम भिन्न भेल। से अहूँ बुझियौ, कहै छलहुँ छोड़ि दियौ कुमारे, अहाँ बियाह करेने रहियै। आब अहाँ बुझियौ, अहाँ की बात कऽ लेब। चलू ठीक छै, बात की हैत से हमरो बतायब, बात कऽ लेब। कहलियै भौजी हँ। आइयो कथी कहबै? हँ, कथी कथी कहले कहबै जे से कहू अहाँके ने। कहले छल भैया? हमरा अहाँ जे कहने छलियै, भाय कहलक हम फोन पर बात कऽ लेब अहाँसँ। तऽ 4 दिन से भायसँ हमरा बात कला कऽ लेब। दौड़ाबै छियै आँय? 4 दिन से हमरा 4 दिन दौड़ाबै हो गेलै छी। अयला। हँ, तऽ 4 दिन अयला जब भऽ गेल तऽ जाउ ने सासुरेमे बैस लेब। हँ। नहि, हम सासुरमे रहियै। सासुरेमे हमर आइ घर नहि। 2 महीना कनिया सही से रहबे नहि कयल आ बेसी अथी करै हँ, तऽ छी। सब अहाँके वजह से। पटरी तऽ दुनू में नहीं हम खाइ ही छल। हम जे मिला के रखती तब हँ, ने। तऽ हम जे 10-12 साल से एतऽ बसै रसै छियै से ओनाहिते बुझलहुँ हँ, ने? तऽ बड़ पहिले बदमाश अहाँके छियै हँ, ताहि तऽ अकेले दुआरे। रहै छी, आब तऽ दू आदमी एलै तऽ पटरी नहि खाइ है ने। तऽ नहि पटरी खाइए ने तऽ अपन बहूके राखू गऽ अलगे, बुझलहुँ ने? हँ, तऽ बँटवारा कऽ देब। कथीके बँटवारा कऽ देब? कथीके बँटवारा कऽ देब से नहि कहू हमर ने। कुछो नहि। कथी यऽ अहाँके? की यऽ, कहू ने? हँ। कथी है? घर है, दुआर है, जमीन है, सब बँटवारा ओ करू। घर दुआरि लेल तऽ मुँह बेने छियै। हँ, आ कएटा रुपया घर दुआरिमे खर्चा दै छियै हँ। से कहू नहीं ने। देलू हँ, बाप के समय के है ना, तब हमर कथी बाप? आधा बापे आधा गेलै बँटवारा बना करू। कऽ। हँ, तऽ बापके समयके तऽ अहूँ छी तऽ कहितियै बापके बाँटि दै लए तखने, किया ने कहलियै से कहितियै ने। नहीं, हँ, तऽ जहिया जरूरी रहतै तहिये ने माँ। जहिया आइ जरूरी हमर रहतै कनिया तहिया। खोजलक तऽ हँ, हमर कनिया अहाँके खराब। बियाह करा देलक, ओ तऽ मनसा पतित छलै। हम तऽ कहै छलै छोड़ि दे, रहथिन, खाली चुनकर टिक्का लागऽ दही। नहि। लेकिन ओ मनसाके की कही से भेल छलै। आइ हमर कनिया खोजि प्रतिभा देलकै तऽ मनसा माने खराब है ने। जाउ ने, अहाँके कनिया बड़ नीक यऽ ने, तऽ माथ पर लऽ लिअ कनियाके आ पूरा गाँव घुमू, बुझलहुँ? रोड पर नाचू कनिया साथे, हमसब हुलकियो नहि हम मारब, कुछो नहि थूको जानै नहि छी। फेकब। बँटवारा करियौ। किछोके बँटवारा नहि नहि है। अहाँके अथी से हमर किछोके नहिरे बँटवारा रहतै नहि हमर हैत, बुझलहुँ कनिया। ने? अहाँ जे साउस ससुर आ कनियाके लऽ कऽ उड़ै छी, जखन टाइम हँ, आयत तऽ ने तऽ उड़बे तखन करबै। बुझबै। हँ, तऽ हमर ससुर है, साउस है, उड़बे करबै। हँ, तऽ जाउ ने, साउस ससुर अहाँके जनमेलक, जाउ जाउ, साउस ससुर लग रहब। फेर कहि दै छी ने, उल्टा पुल्टा नहि उल्टा बोलू। पुल्टा किया हँ। ने बाजब, किया ने बाजब नहि से हम कहू ओकर ने। बात मानै माय छी बाप तब जे मरल छल तऽ कएटा रुपया हिस्सामे देने रहियै से हँ कहू नहि ने। देलू। हँ, नहि तऽ देलू। हिस्सा लेबै जमीनके, कथी पर मे हिस्सा लेबै? खाली नहि दैये घड़ी बुढ़बाक समझ हँ लेलियै आ हमरा दै से। घड़ीमे किछु नहि। बुड़बक तऽ तहन सब तऽ एहि लेल ने बुड़बक अहाँ बेईमानी सब कऽ तऽ के, हँ, एहि बुधियार लेल ने छी। रखने छियै माने रखने बँटवारा नहि छियै करबै। अखन किछोके बँटवारा नहि हँ, तऽ हैत। जाइ छौ 10 गो आदमीके बोलै लेल अहाँ माने कि दस आ दुनू सुनू ईंटा वाला घरमे अहाँ रहू। अहाँ 10 गो कहियौ या 20 गो कहियौ, जा तक हमर घर वाला नहि एतै ता तक किछोके बँटवारा नहि तऽ हँ, तऽ सुइया अहाँ फेरे हँ, तऽ नहि अहाँ पड़त। छियै ने, माने भैया अयबो नहि करतै, हमरा जरूरी है। एनाहिते तऽ अहाँके जरूरी रहबे करत। अहाँके हरदम खगदलिदर घुसले रहैए, बुझलहुँ ने? जहियासँ बियाह भेल हँ 6 महीनासँ, तहियासँ खगदलिदर घुसले हँ, तऽ यऽ। एते शराप दै छियै तब ने तऽ दबे करब शराब। हँ। अखन तऽ किछो नहि भेल हँ। जै बहु लऽ के एतेक उड़ै छी ने, देखबै, टाइम आबऽ दियौ तखन हँ, की तऽ हैत उड़बे ने से करबै। कि कैला की नहि गति उड़बै? हैत। बाप रे, एगो ने एगो रहै कि छोटकी के मानी मना